जी नमस्कार सम्पूर्ण मिथिला मैथिल के बहुत सुंदर गीत शूटिंग भऽ रहल छै घास काटनी वाला जे अपने सब देख रहल छियै। ई हमर सम्पूर्ण कलाकार के साथ। हाँ। कैमरा ला मामा, तीनों टा कैमरा, तीनों कैमरा आना चाहिए। कते गया हैं? बैक फ्रंट के तीनों कैमरा ला। फुल यहाँ का शूटिंग भऽ रहल छै। बहुत सुंदर गीत छै अहाँके घास काटनी वाला कॉमेडी गीत। रेडी। हम कखनी जेबै? मोर बुझिया। जे आशीष के रोल में नीतू कर्ण छै और साथ में देखू सब संपूर्ण देखे वाला हमर भाई सब छै, चाची भौजी सब छै। सुंदर गीत छै मैथिली गीत और ई गीत आबि रहल छै अहाँके भागवत मंडल ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। अपने सब जरूर देखब, अपन कल्चर गीत छियै जे गाम घर और माटि पानि से जुड़ल गीत और पूरा देहाती गीत, खाँटी देहाती गीत मैथिली गीत छियै, बहुत गीत छै। मालिक मालिक मालिक, की बात है रे?